ओ भगवान, आब केना होतै? ओ सब तऽ पुलिसो के नहि टेरलक है, आ सब सार ओकरे पक्ष में बजै छल। दू दोस्त, ई पुलिसबे अपना सबके घूंचू पकड़ा गेल छल ह। सार के बोलिए नहि छलै टनगर, तऽ डरैते कतऽ से? यौ दोस्त, यौ ओकरा ला ऑर्डर छली से घर खाली करवा देतै, बस अहाँ तऽ ओकरा कहने छलियै। ठीके है, नहि कोनो बात, ऑर्डर तऽ नहि छलै ने? नहि। तऽ आब ऑर्डर दिया के अबै, आब वकील तक सीधा ठेकब अपना सब। हाँ दोस्त, आ वकील ला जाके केस करू, आ एने हम सब कोई के बैठा के पिंगला पर पंचायती बैठबी छी। हाँ दोस्त, सही बात कहलियै अहाँ। दुनू कतन से जे तनातै तऽ सीधा फटतै। यौ दोस्त, अहाँके नहि बुझाइए ओ जे दीपका आबै से कनि बेसी बाजऽ लगली आब? नहीं टेंशन करू ना दोस्त, एन्नी के काम पहले सॉल्व करे दो। आ तब सार के ठेकाना लगेबे करबै, और केना है। ओना तऽ ठीके कहै छी दोस्त, दीपका सार से ओना तऽ हमरा मिलो के रहऽ पड़तै, पंचायती बैठ पड़तै ना। हाँ, मिले के रह। ओना जाओ ना दोस्त वकील ला। अहाँ ठीके है, एनी जाइ छियै। एक कोई से एक कोई क्या उठा लेबै। कोई क्या एनी हम पंचायती वाला बात कर ले छी, तब देखबी छी सार के। हेलो फ्रेंड, नमस्ते, नमस्कार सब गोटमे। हम सप्तरी वाली अहाँ सबके हम आइ ई बात कहै लए जा रहल छी, अहाँ सबके जो सांस्कृतिक प्रोग्राम करबैके यऽ तऽ हमरा सबसँ एक बेर सम्पर्क जरूर करब। आ सम्पर्क नंबर हम अहाँ सबके कहि रहल छी, 98 19 68 29 90। आ व्हाट्सअप या ईमोमे कॉन्टैक्ट करऽ चाहै छी तऽ एहन नम्बरसँ की कहै छै व्हाट्सअप ईमो यऽ तऽ जरूर एक बेर कॉन्टैक्ट करब। आ हमरा सबके सांस्कृतिक कार्यक्रमके अन्तर्गत पड़ैए जेना सिंगिंग, डांसिंग, कॉमेडी सेहो पड़ै छै, तऽ हमसब आयब तऽ फुल इंटरटेनमेंट करायब। एक बेर जरूर सम्पर्क करब। मर्जा के सब एना सामान के राय छित्ती कऽ देलकै, सब सामान फेंक फाकि देने छै। बौआ के कतऽ लगल? लवली, अरे बौआ कोना लगल या? या है बौआ। बौआ एना गेल का? तू बौआ छिटल के रुका, एकरा माइल दऽ कऽ अबै छियै। अच्छा, तो छोट बच्चा है, बड़ी दिक्कत। दऽ देली माइल। हो पप्पा। आँय? एगो बात करे के छलै तोरा। तो बात करे के छौ तो कह ने, हिचकिचाइ छा कैले? कहलियो कथी से, ऑफिस वाला बात है, काल्हि से हमरा काम करे जाय पड़तै। पागल भऽ गेलै? अखनी हमर नाती छोट यऽ आ तू जेबा काम करै ले? के तोरा एहन बुझि देलकौ? कोनो जरूरी नहि छै, घर बैठ। हो पापा, जतऽ कुमारमे करै छलियै ने, ओही ऑफिसमे हम काम ज्वाइन कऽ लेने छलियै। आजके दिन छुट्टीके भऽ गेलै, आ काल्हिसँ जे नहि जेबै तऽ कथी सोचतै सर? कुछो नहि सोचतै, बुझला कि नहि? हमरा लग कनिया कोन एहन सार सर हो तोहर? जाबे बौआ नमहर नहि हेतै ताबे कतौ जाइके नहि छै। आगे तोरा कथी के कमी, तू काम करे जेबे आँय? हो पापा, कोनो चीजके कमीके बात नहि है। आब ओकर काम हम ज्वाइन कऽ लेने छियै, आ नहि जे जेबै तऽ होल्ड भेल है ओकर काम, हमरा वजहसँ डिस्टर्ब होइ है ने। होल्ड भेलै तऽ की भेलै? ओकरा जरूरी छै तू अपन दोसर रखतै। लता, मैनेजर से बात करै छै के छियै? मैनेजर से बात करबो? हाँ। हाँ। मैनेजर तऽ अभिनव के पप्पे है, तोर जमाई। वेल, आ तब तोरा एते टेंशन नहि छौ हैं? नहीं हो तो यो कथी कहते कि से घरे वाली छै ओकर, तै से कि हम काम तऽ हमर अपन है ना, ओ रिश्ता बाद में है। से बात हम बुझि गेलियै। एके बेर कहबै मेजबान के छुट्टी दै ले, आ नहि देतै तऽ कामे छोड़ि देबै, और कोनो बात? हाँ पापा, हम बुझै छी ओ हमरा छुट्टी दऽ देतै, लेकिन हम छुट्टी लेबै नहि, हम काल्हिसँ ऑफिस जेबै। देख बेटी, हमरा से तू जिद्द नहि कर, जते कहै छियौ ओतबे सुन, आ बात हमर काटल नहि कर, बुझला कि नहि? देखी, तू ऑफिस से जेबही, एतबे टा के बच्चा हैं, केना के केना के नमहर हेतै कह तऽ? नमहर भऽ गेलाके बादमे तकर बाद तू जाइहे, अभी कोनो जरूरी नहि छै, छोड़ काम धाम। ठीके है, ला न, तू कहै छै आब नहि जाय लागी तऽ अस्मिता दीदी के कहि देबै, से ओकरा फोन कऽ कहि देतै। हाँ, से जे कहे के छौ कहि दे। बोलते बौआ, कने हम अबै छी। देखी देखी, झूठे के छोट बच्चा के छोड़ के जेते ड्यूटी कर, हमरा नाती के कहियो नहीं घटते। कथी के कमी है हमरा? ए, रुक जा। हमाय। जाइ छियै? हाँ, जाइ छी ऑफिस। हाँ, तऽ कनिया के याद दिया दिह से आइ 2 दिन बीत गेलै। कनिया कहाँ रहे हो ऑफिस में, कहाँ अभी हो ऑफिस से ओकरा हम कुछ कहबै। ऑफिस नहीं अबै है? अरे केलो नहीं अबै है? अब हमरा की था, ओतऽ गेलै तऽ बौआ के मन तन खराब भऽ गेलै कि केना, हमरा कोनो जानकारी नहि। हाँ रे बेटा, भऽ सकैया। देखी धिया पुता न जैते के पानी नहीं पचा सकै है, तब एते दिन दसमिता बौआ ल रहै छलै, आब अचानक जे गेलै अपन नाना घरे तऽ पानी नहीं पचल हेतै छोरा के। मगे माँ ओहो भऽ सकैया, 4 ठाम के पानी पीते तऽ बच्चा के जल्दिए सर्दी बोखार धऽ ले। रे फोन कर के पूछी न कनिया से। ओकर नंबर थोड़ी हमरा लग से हम पूछबो। ए तोरा लग नहीं हो नंबर ना? ना। तऽ ऑफिस तऽ जेबे करै छा, अस्मिता बौआ अबै है तऽ ओकरा से नंबर लऽ लेबै कि नहि? हमरा सुरता लागल ये बौआ लग केना ही नहीं है। तऽ ठीक है, अस्मिता दीदी के कहबै। हाँ नंबर ध्यान करके लऽ एली अस्मिता बौआ से। ले अपने हम लेट भऽ गेल चाची। होते है, आ लेकिन कहि दी हमरा फोन करके छोरा ठीक है कि बात करबे तऽ। हेतै, हेतै, हेतै। केना है छोरा नहीं है, आब एते सब कुछ ठीक भइए गेलै तऽ कनियो के तऽ फोन करबाक चाही रूपचन माल। इहो जे है दुनू हमर जिदिये। या या दोस्त या दीपक भैया छा। कथी यार रे? दीपक भैया, हाँ तोरा से काम छले गो भैया हौ। अरे सारा दुनू भैया भैया करने। अरे हमरा से कोन काम हो तोरा दुनू के? हो दीपक, तोरा से तो सबके काम पड़ी, तेने हमरो काम पड़ले तब तोरा ले लियो है ना। ए हमरा से काम हो? हाँ। तोरा तो बोल ना, बोल ना। ओनो हम अखनी कामे में जाइ छी, तखने जे हाथ में बही खाता लेने छी। ओते डरे के हैं। आ कहलियो दीपक भैया, हाँ। सब काल्हि पंचायती बैठे लहा। पंचायती? हाँ, हाँ। केकरा पर हो? कथी भेलु बा? हो भैया तू नहीं जाने छ, पिंगला पर पंचायती बैठेबै। आई हो, आ कैला बैठेते से तोरा नहीं छौ मालूम? हो भैया कैला तू अरे तू हाँ, हमरा बैठा। आयल छै ने तऽ हमरा कुछो नहीं मालूम, कैला बैठेबी से कह। कहियो दोस्त, कहियो। बैठेबी अइला तऽ हमर बहिन रहली भागल, तऽ सब हमरा से दंड जुर्माना लेलकै। हाँ। तऽ तेहने ओकर बेटी छले भागल, तऽ केना अपने मने पिंगला घर में ढुका ले तू अपना बेटी के कह तऽ? ताहि दुआरे पंचायत बैठेबै। का हम सब गलत छियै? नहीं, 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 तू गलत नहीं छै। सुन एकटा बात कहै छियौ, तोरा इएह मन में हो कि पुरनका बात जे है कि हमरा पर ओना केने है तऽ हमहूँ ओकरा पर करी, सएह हो ने? हाँ। नहीं, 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 हम सब समाज में जे चली है सेहे कहल आइलियो। हाँ। हमर सबके कहनाम कि अब हमर भैया छा तू, तोहर भाई छियो हम सब, हाँ, हाँ। तऽ कनिका पछ दिया, हम ठीक है। मदद दियो हमरा। पछ देखी, पछ आ विपक्ष के बात नहीं, सबसे पहले हमरा हिसाब से पंचायतीये ने बैठतो। केला नहीं बैठती पंचायती? अइला नहीं बैठतो पंचायती कि वएह दुश्मनी के लऽ कऽ तू पिंगला के साथे तू एकरा जरे मिल कऽ की की नहीं केली। आ आब चाहे छी थोड़े बोलू पुरनका बात के ओ कटि कऽ आ तब बोलू ओकरा दशा करिए, आब कुछो नहीं होय वाला हो गया। समय बदलि गेलै आ तू अखन तो चाहे छी ओकरा से बदला ले, ई मनसा तोहर पूरा नहीं होतौ। फंसि गेलै। ई सार जना देलकै, सब बात जना देलकै। हो भैया, हो, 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 वहन बात सब कुछो नहीं हो भैया, बदला वाला बात नहीं है। अब तू ही कह तऽ जे गाँव के रीति रिवाज है तै अनुसार से तऽ चलऽ पड़तो ने, तऽ नहीं चलबो हो भैया। कह तऽ। देखी रीति रिवाज है आ कथी है से हमरा सब चीज मालूम है, बुझले कि नहीं? हाँ। पंचायती कहि देलियो कि नहीं होतो तऽ नहीं होतो। ए, जे अपने मने केना नहीं होती हो तऽ घंटा लागी तोरा लाई लिया है। नहीं यार, केकरो ल जो पंचायती नहीं होतो। ए, केना नहीं होते तोरे धुनी एबे तऽ कथी पंचायती नहीं होते? हाँ, हम नहीं एबे तऽ नहीं होतो। आ देखै छु हम नहीं जाइ छु तऽ कोन सार पंचायती कऽ लेहो। ए तू ही नहीं चाहे एकेटा ई समाज में, ओते प्यार से कहैलो तऽ बेसी फरका नहीं। हाँ। ए फरक बे, तू कथी करबै? हमरा प्यार से कहै वाला तू के? आ हमरा नहीं चाही। की? तऽ कनि कहि देली तऽ सीधा साला। पूरा लागल। जो जे बाप ल जेबे, जो तू तोरा दुनू के ना, हाँ। जे बाप के कह के हो जो। हाँ, कहबै, आ पंचायती होतै, देखी छी के रोकी है। हाँ, देखी पंचायती बैठा के तू कथी कऽ लै छी पिंगला। कऽ लै छी नहीं, देखी सब कुछ कऽ के देखा देबै। सबसे पहले तऽ बैठ ही नहीं देबो, जो जे ना माने तू बैठा बैठा देबै लेगा से ना। हमहूँ देखी छी नहीं। सार के मन करे पिंगला के छोड़ के एकरे काटि देती हम सबसे पहिने। तऽ सार ए के- सार, ककरा काटे छै? एगो सात टमाटर आ तू काटे। सारे सब बात जना देलियै, हाँ, सब बात जना देलियै। अहाँ जे बदला के मनसाई जे नहीं रहती खोलने हाँ। तो उ तो सार बुझबो नहीं करते। ए काल्हि अपने मन नहीं इति पंचायती में। गलती भऽ गेल हमरे से। नहीं आँय? बड निमन काम कैलिया। अहाँ भाग से जे हमर दोस्त जे नहीं रहती हाँ तऽ आँखि बैठे कहै छी अहाँके चीर के आही रौदा में ओहि ले सुखा ला रहती धऽ देना। दोस्त बेसी खिसियाई के नहीं है। दीपिका ने बात बुझलक कि तऽ की भेलै, तऽ दोसर कोई के कह, ओकरे बोला के कहबै। हाँ चलू अहाँके बाबा पंचायत चलू। हाँ स्मिता दीदी बोल ना। आइ के बहिन केना छियै? फोनो तोन नहि करै छै आ केना हो बौआ? गई दीदी बौआ तऽ ठीके है। आ देखी न अर्जुन फेरो आबि कऽ नौटंकी कयने छलै, पुलिस के लऽ कऽ आयल छलै। पुलिस के लऽ कऽ आयल छलै? आइ के कथी कहलकै यौ पुलिस? तऽ पुलिस कथी करतै दीदी, दीपक भैया सब छलै, बहुते कोइ छलै गाँव के बुझली, तऽ सब समझेलकै यऽ। आ पुलिस के ई थोड़े छलै इजाजत मिलल कि घर खाली करवा देतै, तऽ चलि गेली पुलिस। हाँ भन कहलकै यऽ बात नीक केलकै। आब तऽ अर्जुन माँ के मुँह तोड़ जवाब मिल गेल होतै ना, कोनो पुलिस काम आवे वाला नहीं। हाँ गई दीदी दूरा पर से गेलै मुँह सुठुआ कऽ। ओना कहावत नहीं है बहिन के, बुरी नजर वाला तेरा मुँह काला, तो बात कहलकै लोग तो मुँह करिया भेलै कि नहीं? भेलै कि दीदी, आ लाजे तऽ भागो मुड़ी नहीं ऊपरी होइत छलैया, फेर से जगह घुमा देलियै अपना दूरा पर से। अच्छा ले बहिन हेतै बात बेसी देर कर लेलियो, ओना हमरा लेट होइ छै ऑफिस जाय पड़तै। जा ऑफिस से याद एलै आइ गई, आ तू ऑफिस कैलो नहीं आबै छै, आबो ने भी। ले ना दीदी ओ बात तोरा हम बादे में कहि देबो, तोरा अखनी ऑफिस जाय के लेट होइत होतो आ हमहूँ छी बौआ लऽ कऽ दूरे पर बैठल। अच्छा ले होतै तऽ ले राखै छु, जाय पड़तै हमरा। देखली दोस्त कोनो सार ने पंचायती के लागी तैयारी भेलै से हम जबो। कथी करिए, तूफानी दिमाग लगाबऽ पड़तै दोस्त। दोस्त कथी तूफानी दिमाग लगबै छियै? लगाओ लगाओ कनी दिमाग पर जोर दियौ ना। हाँ दोस्त सिलाई हाँ कहू कहू अपना सब हाँ सब नहीं अपना दुनू हाँ मिल के हाँ एहन कांड करे छी ने कि सब कोई मिल के अपने सब पर पंचायत बैठेतै। अपने सब पर? हाँ तब जे अपना सब पर जते जे पलटी मारलक हाँ सबके सार कल्टी मारबै। बात तऽ सहिए कहै छी दोस्त, लेकिन एहन कोन कांड करबी से? हम कांड सोच के आगे कांड चोटे पर मोट चाहिए सोच के कहब, अब खनी नहीं सोच लिया। चलू अच्छा ठीक है दोस्त, अहाँ सोच के कहब। अच्छा चलू। आ ओना सुनू ना, हाँ वकील लग गेल छलै तऽ वकील कथी कहलक? देखियौ दोस्त वकील हम गेल छलियै तऽ सारा हम पेपर तेपर सब देखैलियै, तऽ वकील हमरा बढ़िया से समझेलकै कि धरफड़ैला से काम नहीं होतो, धरफड़ा नहीं अस्थिर से हम तोहर मामला सॉल्व कर देबो। कहली ठीक है अंकल, अहाँके जे लगतै। आ ओना कहलक कते दिन में भऽ जेतै? अखनी टाइम लगतै, कहलकै हम कहि देब। कहि देबी ना? हाँ तऽ चलू आब। काम तऽ बादमे हेतै, हमरा अस्मिता दीदी सब बुझऽ पड़तै कि लवली ऑफिस किला नहीं अबै, आब तऽ ओकरा टाइम मिलित होतै। अस्मिता दीदी, अस्मिता दीदी। हाँ सर। कनी रूम में आओ तऽ। हाँ सर। अस्मिता दीदी। हाँ सर कहू ना। कनी लवली ऑफिस केना नहीं अबै? सर ओ ऑफिस केना आओत, ओ एक घर में टांग राखलकै अर्जुनवा फेर से परेशान करऽ लगलै। फेर से परेशान करे हो? हाँ सर लवली मैडम हमरा फोन केने छलैया आ कहै छलै कि से बोलू पुलिस तुलिस के लऽ के आयल छलै। एकटा बात अस्मिता दीदी, पुलिस के जे लऽ के आयल छलै तऽ पुलिस कथी कहलकै ओतऽ? सर पुलिस कथी कहतै, टोला के लोग सब एलै कि नहीं तऽ पुलिस के बाजैए नहीं देलकै, तब चलि गेलै मुँह सुठुआ। अस्मिता दीदी टोल भैया जे साथ रहते ना तो उ साला कतबो नाक दरड़ते तो ओकरा बुते कुछो नहीं होते। सर पुलिस जे एलै ना तऽ बड फरफराय बुझलियै, टोलबैया जे कहलकै ना तोरा खाली करे के ऑर्डर मिलल ह तऽ मुँह तऽ सुटुक सीताराम भऽ गेलै। सही, हम सारा बात बुझै छी। ओहि 9 बर के छौड़ा पर के विश्वास करते आ कथी सबूत उ जुटा सकते? हाँ सर तऽ वही सबके द्वारा कहूँ लवली नहीं आबैत होते। हाँ उएह बात भऽ सकै है, ताहि दुआरे ओ आबऽ के नाम नहि। एना करू ना अस्मिता दीदी। हाँ कहलियै लवली के नंबर जे हमरा दऽ देती। ए मैडम के नंबर सर? हाँ। होतै सर, तऽ हम मोबाइल लऽ कऽ अबै छी तऽ हम दऽ देब। हाँ स्मिता दीदी, दऽ दू तऽ हम अपने से बात करबै। लऽ कऽ अबै छी। कनि जल्दी लऽ के आउ। कहाँ गेलै ये थोड़ा आज कनि सबेरे चलैतियै तऽ नहि होती। हमर मन छटपटाइए, केना है हमर पोता नहि है। आ फोन करै लए कहैत रहै छियै तऽ ऑफिसेमे व्यस्त भऽ जाइ है, मदारि पसापे सुरते नहि रहै छै। या अबै बेटा, केना हमर पोता? जय बुढ़िया के तोरा पोता के कतू होए वाला हाव कुछो नहीं भेलो ह, छड़ा बड़ बढ़िया। ए, हमर पोता बढ़िया है। हे भगवान, हमर पोता के न नहाइतो नहीं केस टूटी हा। आ कहलियो या तखन या ऑफिस के लने अबै हा। कन्या ऑफिस एहि दुआरे नहीं अबे हो कि ओकर बाप कहलकै अभी छोट बच्चा है, नहीं जेतै ऑफिस। बरू अपना गाम एतै तऽ एहिसँ जेतै ऑफिस। कतऽ जेतै? कतऽ ऑफिस? कहि देलियो मैनेजर बाबू, बुझली कि नहि, एतऽ जेतै ने हमर पुतौआ पोता तऽ हमहूँ 10-15 दिन ऑफिस नहि जाय देबै, या हमर पुतौके नौकरिए से ने निकालि देबै। ओकर बाप रखतै गेलै ओकर घरे तऽ हम नहि रखू अपन घरमे? तऽ ओ मेजबानी खाइ गेलियै तऽ मेजबानी में क्यों ड्यूटी करतै? हाँ तऽ बुझि लिअ मैनेजर बाबू, एतौ मेजबानिए खाइ लए आबै। जब तू ओतऽ मानि सकै छी तऽ अपनो घरमे मानऽ पड़तै। हम ओते नहि बुझै छी। हे, ओते तू नहीं बाज, पोता के बरू तू राखि लिहे, लवली के सब दिना जाय पड़ते ऑफिस। होतौ से होतौ, तू कनिया के लऽ जो ऑफिस, पोता के हमरा लग छोड़ि दे। ले ना, पोता रहतो तो चिन्हतो तब ना। कैला नहि चिन्हत हमरा? दुइये दिन में चिन्ह लगतै छोड़ आ भाषण कथी। अस्मिता दीदी हमरा कहै छल जे फेरो अर्जुनमा पुलिस लऽ कऽ अबिहे ओकरा घरे। पुलिस? अरे पुलिस के लऽ कऽ अबै आब? गई माँ, पुलिस लऽ कऽ आबेला तऽ आयल रहे, लेकिन टोल पड़ोस के आदमी ओकरा अकबक कऽ देलकै पुलिस के। पुलिस पर अपने मने चलि गेलै मुँह छुप। आब ओकर ना दालि गले वाला नहीं है अर्जुन माँ के, बुझली ना? कखनो नौटंकी कर लो भना टोल भैया दू बाप। अक्षर पढ़ि लेने है ने कतौ जाकऽ, ओ समझे कि हम बड़का विद्वान छी, लेकिन कतऽ जाकऽ की केने है से हम सही से जानै छी। टेंशन जानै छी कि नहीं? ओते बात के बात नहीं कर। देखिए अर्जुन माना विवाद खड़ा करे के कोशिश करबे करते, लेकिन तू बात के ध्यान रखना रह, कखनी हम कतऽ तोरा कोन एक्शन बुझाय लिअ पड़तै। तोरा बुझाय हो, हमरा घर में आ हमरा साउस ससुर के घर में कोई जे औरी बतेते ना तऽ औरी तोड़ देबे। हाँ तो उतने दिमाग में रख ले, बुझले कि नहीं? ओहो आब मतरे बाप भेलू। ले चल। आ, एगो बात, एगो बात। कथी? आ नंबर नहीं ले लिया कन्या के? नहीं ले लिया। कथी नहीं ले लिया तू? कथी ले ले लिया? बिसरा गेली। रे रे रे, हंसै छी कैला? लेने छी ना? हमरा से झूठ के बजैत रहै छी रे? अखनी तक तोर बचपन आने गेलो या मैनेजर छै कि मैनेजर के घर छलै रे। हम मतार देने नहीं खेली तऽ हम केकरा देने जाऊ? चल बेटा भऽ गेलै, मतार देने हमरा बात करा दे। फोन पे तू बाते कर ले तबे तू शांत रह।